नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। कोरोना महामारी लगभग 6 मास सँ जनजीवन अस्त व्यस्त केने अछि। हालांकि चरणबद्ध अनलॉकक प्रक्रिया में धीरे धीरे सब किछु खोलल सेहो जा रहल अछि, मुदा एखनहुँ स्कूल व विभिन्न शैक्षणिक संस्थान के खोलल जयबा पर किछु साफ नहि भऽ सकल अछि। मुदा आब एकटा खबर निकलि कऽ सोझा आबि रहल अछि जे केंद्र सरकार स्कूल खोलऽ पर विचार कऽ रहल अछि। इंडिया टुडे के खबर मुताबिक केंद्र सरकार सितंबर सँ स्कूल सब खोलबाक योजना बना रहल अछि। भेटल जानकारी अनुसार सितंबर सँ नवंबर मासक बीच चरणबद्ध तरीका सँ स्कूल सबके खोलल जयबा पर विचार चलि रहल छै, जाहि क्रम में सबसँ पहिने 10वां सँ 12वां धरिक छात्र छात्राक लेल स्कूल खोलल जायत आ तकरा बाद 6ठा सँ 9वां धरिक वर्ग संचालन हैत। प्राथमिक कक्षाक संचालन सुचार होबाक आसार सबसँ अंत में अछि। एहि के लऽ अगस्त मासक अंत में गाइडलाइन जारी भऽ सकैए। हालांकि एहि विषय पर सेहो अंतिम निर्णय राज्य सरकार पर छोड़ल जा सकैए। जनतब कराबी जे कोरोनाक बिगड़ैत हालत के देखैत एखनहुँ मारिते अभिभावक अपन बच्चा के स्कूल नहि पठाबऽ चाहै छथि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।